पंजाब के बोतल में कश्मीर का दारू है, इसमें है मस्ती मेरी जवानी हिलर हिलर है। साड़ी के फूल से दिल का चिकियार, कभी छोड़ दिया दिल कभी छोड़ दिया रे। ऐसा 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 ले ना तरकारी। पापा दारू खराब चीज छे, नहीं पियो ना हो। नहीं ले वाला भाई निके कहियो नहीं पियो ना दारू, कते पीबे दारू? एकला कथी लान लिये ना, अब चल ले पीछा पीछा धिया पुता के कते कहबे। जो ना खला जो बिस्कुट किन दे दाएगा भुजिया ना जो। साड़ी के फल से दिल का चिकियारा, ये बात सुनो छोड़ दिया दिल। ये ए किसे नहीं खाओ ना दारू, किया पिए छी ओते दारू कहू त हमरा ओना माता कथी लाबै छी रे, ओना माता कथी लाबै छी रे। बकबुआ करते कनी एकरा गरीबी फरे खरीद से ना, गरीबी खाला झोर के तरकारी मिलबे न करे छै, गरीबी फराई करे से। हां ए जे चीज अंगूरी छै, अंगूरी हो की कहिए जाओ खूब पियो अहाँ कि कते कहै छै, कते समझाउ छी नहीं पियो, बुझाय नै छै बात के। ओहो मालिक नमस्कार नमस्कार, केना छौ? बैठू मालिक बैठू बैठू, सबेरे लए के बैठल छी। बैठू मालिक बैठू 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 बैठू। बैठबै नै आइ, बैठबै नै, तोरा से आइ क्लियर कर लेलियो यार। मालिक यो की भेलो, हमर जे कर्जा लेने रही त की भेलो? तो आइ तोरा 2 महीना से तू लगातार टाइम लै छी, फोन करै छी फोन नै उठाबै छी, की बात छी तोरा? घर गंदी है मालिक, बैठू ना एक बात बैठबै नै की कहै छी? की कहै से सुनू ना पहला मालिक। हां सिगरेट आनि दे मालिक। ए मालिक सिगरेट नहीं पीते, की कहै छौ तोरा से कह ना। कथी कहै मालिक? पैसा जे लेली कर्जा, हाँ। पैसा जे नहीं देले देली 3 महीना से तोरा आइ काल्हि कहै छी, आ फोन करै छी फोन नहीं उठाबै छी किया? आइ तऽ सबे देखै छी बाप रे पूरा एकदम स्पेशल दारू चलै छै तोरा, वाइन पियै छी। रामलाल। हाँ मालिक प्रणाम प्रणाम प्रणाम। की करै छी मालिक? खनी आब साँझ हमर हमर बोल पहिने बोल की काम करै छै ने मालिक। हां साँझ पड़ि जाइ छै ने कनी देह हाथ दुखाइत रहै। बैठू ना। अहाँ अगर पत्नी छियै? हां। एना किया ककरा बैठ के सवेरे से पियाबै छियै? कर्जा लेने कर्जा नहीं देने केना बात? हम पियाबै थोड़ी छी, अपने पियै छै, भोर से कहैत कहैत थाकल छै, हे नहीं खाऊ नहीं पियू। हे भोर से पियै छै मालिक ला और आगे लगबै छै। ए रामलाल हरियालो 2 मिनट हमरा से गप कर। हेतै मालिक हेतै। रामलाल कते बड़का आदमी, कते बड़का आदमी से हमरा मिले लाबै छै। हाथ में लाठी देखै छियै, देह हाथ दुखाइ छौ? ओ प्रणाम मालिक प्रणाम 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 प्रणाम। आ कर्जा जे लेने रही? हां उ आइ तले के न चुकता भेलै? मालिक एकटा बात कहू तऽ ओहि दिना काम जे 10 दिना कए देलू तऽ कहलू ने ब्याज मरि गेलै, तकर बाद मूरे नहि रहि गेलै। तू केकर केकर पैसा लेने छी? अहाँके पैसा लेने छी? हमर पैसा लेला तऽ 10 साल भए गेलै। अहाँ कर्जे वसूली करे लेलियै यार? कर्जे वसूली करे लेलियै, आइ जेना के मारि दे तेना के दे आइ। मालिक हे आइ तऽ एकरा पूरा मालिश हेतै आइ। ए ओना नहि बाजू यौ मालिक हे, अहाँ के राज में छियै मालिक हे। कर्जा आइ तलिक हम ककरो पहिने नहीं ओ घर के जे लोकल है छै से लोकल पियत रहे, आइ काल्हि देखै छियै पूरा या की एकदम वाइन पी रहल छै, ब्रांडेड पी रहल छै। नहीं मालिक कतऽ से एलै पैसा? पैसा कर्जा नहीं, कर्जा वाला के कर्जा नहीं दे के आ ई जे एते ब्रांडेड दारू सब जे पियै छी मालिक कतऽ से आबै छै ई पैसा? बोतल देखलियै एकटा होटल में मालिक। अहूँ सबके पैसा लेने या? हां ए रामलाल 1.5 लाख टका हमर छै। 6 महीना तऽ पैसा भए गेलै, 3 महीना भए गेलै पैसा, आज फोन करै छै उठाबै नहि छै। एक गिलास रहि गेलै मालिक, कनी गप करै छियै तऽ एकर तऽ दारू के नशा सब उतारऽ पड़तै तू ना। 14 कोस के राजा बनि जेबी। पहिले उठ बात कर। या ले चलू एकरा पकड़ के ले चलू एकरा। उठाओ मालिक हे एकरा मालिक हेतै बढ़ियां से। ए ओना नहि करू मालिक हे, लागै छी से नहि हेतै, ओना नहि हेतै एकरा नहि करू ओना मालिक हे पकड़ के। ए नहि करू ओना छोड़ि दे कार्रवाई हेतै। चल मालिक हे उठ उठ उठ। आइए हम एकरा मालिक मालिक ने ताली। ए गोर लागै छी ए मालिक हे ए ए यो ए यो देखि त बच्चा देखि त ले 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 छु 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 कर्जा उठा उठा के दारू पिए छी नहि छै पैसा नहि तेरे तो उठ ना चल एने जते कर्जा सब हम तीर देबे छोड़ दियो ने ए छोड़ दियो देखि लाज शरम होय छ देखि त तू दारू नहीं कुछ करबे पैसा ले बाप के समझा ना नया छै मालिक ओइमे खुला देना छै कहलिए कहियो काले स्टैंडर्ड से तै कनिया के लिए तरकारी ऋण उ क्या करल जाएगा इते इते गोरा के छोड़ दियो मालिक गोर लागे ये ना क्या का पैसा कथि आइ काल तू कोन काम कर 6 महीना से तू जे पैसा हमर 6 महीना भेलो लेला मालिक 3 महीना से तू हमर फोन नहीं उठेली है कहली कि से 2 दिन खातिर तू लेली रह पैसा की करे तू अखन काम की करे की का मालिक जो मोबाइल रे सोहो बेच के दारू पी लेलके मोबाइल नहीं रहे मालिक सर कहे छोड़ दियो कर्जा केना छोड़ दियो ओकरा त बुझै छै केना के तीरबै पैसा मालिक खात कला सात घरा दुश्मनो के न मारे छै हमरा कनिया खा के 2 रुपया आबै छै खाइ छै कि दारू पिए छै आ कनी आज जे छै से कनी बेसी काम करलियै ने कने आब एना नहि हेतै बुझलियै ने एकर जे छै ने ई सबके बान्हि के आला त नहि मालिक हम अपन त पैसा लइए के जेबै जे कुछ भए जाए पैसा लए के जेबै अहाँ यार के राज में बसल छै मालिक गो सुनने देख अखन कते गोरा देखी लाठी सब देखी अखन मालिक तोरा की इज्जत रहतो से गप सुन मालिक उठ पैसा पैसा अंकल कहियो पैसा दे दे तो ना पैसा दिया पर तो बाप के समझा दारू पिया तो कर्जा ले ला के ओकरो कर्जा ओकरो कर्जा हमरा देख आई कोन नौबत एल छै बच्चा सब की हालत कते समस्या छै कर्जा ले ला के सब दारूए लागे छै पी गेल। अच्छा सुन हमर कति दिन में देबी तू मालिक हे आब जे छै से अहाँ के हम बड़ मुश्किल बड़ 10 दिन में मालिक आधा रह जितरे आधा हम दे देब मालिक 10 दिन से फर्क त नहीं पड़तो नहीं मालिक नहीं तोरा 12 दिन भेलो सुन लिया हो कहै छी 12 दिन भेला अहाँ सबके हमर पैसा 12 दिन ठके होता हमरा ऑफिस में चला रहा चल जा दे मालिक आ एकरा समझाबे देखिए ना सबका बच्चा सब अहाँ सबके देख के रामलाल तोहर परिवार का तोहर बच्चा के देख के हमें अखन जा रहल छियो नहीं तो तोरा आइए तेहन मूड में लिए ने घिसिया के ले आइतियो गाड़ी में मालिक कोनो काम आर ऑफिस में दे हमरा दे आ जा हम साँझ भोर कर लेबै साँझ भोर काम कर से पैसा ला तकर बाद की सोचऽ पड़तै से करबै हेतै मालिक 10 दिन आइ टाइम दे लिअ यौ हम त नहीं छी माने वाला हम पैसा लइए के जेबै यौ सौजी अंकल कहै छै भैया कैसो है तो ई सब एहन स्थिति से टाइम ले लिए बना लिए एकटा मालिक कनी चलू दया तकर बाद पुलिस में जे छै केना दया करब पैसा उठा उठा लावे दारू कल परसुआ गेल रह पैसा मांगे मालिक अहाँ के ट्रैक्टर बोआइ आलो हम 10 दिन ओहिना फ्री में माटि काटि देब मालिक आउ फेन आइ से दारू पीबी मालिक दारू त मालिक आ पियला त कहियो काल सड़ी नहीं नहीं गो नहीं पीबे कहू ना नहीं पीबे नहीं पीबे नहीं पीबे नहीं नहीं मालिक नहीं ले चल ठीक है आब एकरा छै ना तोरा टाइम में देखी सब एलो अखन एहन क्या का 12 दिन के दिन में पैसा मिल जेते ना फेर बुझ लिया ले चल अहाँ के मालिक अब आगू में जाती आबै छै दुर्गा पूजा में दे देबै मालिक अहाँ यो कर्जा कर्जा ट्रैक्टर ला के खेत जे जोतलकै की कहां बुनलकै चना बन ओहो पैसा नहीं देने छथिन तू हां है की ई आदमी खराब बहुत खराब छै अहाँ के खेत में हम दे देबै मालिक दे देबै कर्जा दे देबै अपन क्रिया में ओ अखनी कहलम ट्रैक्टर में माटि काट देबो ना ले बोल बोले एल रोड ड्राइवर हमर कनिया मर जा मालिक दे देबै सब सर क्रिया खाल कहै छियौ तोरा ओ एल रो हमर गुरुजी हैं ड्राइवर एल रो चल माटि काटल जाइ छियै हम दिन ओकर ट्रैक्टर दारू पी के सुतल रही कहलकै हैं मालिक हे साँझ पड़े छै ने मालिक कनियो दिए टा पड़े छै आब नहीं देतै मालिक कहू ना आबो ये नहीं कामो टाइम में दारूए पिए छै मतलब बात बुझलियै ई दारू पिए ले नहीं छोड़ यौ नहीं छोड़ देबै मालिक को छोड़ देबै कहै छै छोड़ दे दारू लिया एना छै कि काम जे करियो के सधा देत हमर अहाँ के केना करतौ कामे टाइम में दारू पिए छै काम ने काम करऽ पड़तै एकरा काम क्या आब सधा काम क्या का सधाबू देखियो एहन एहन आदमी सब अहाँ के दलगे पैसा कतेक मानत रहे कतेक कतेक पैसा दलगे कहू त मालिक अहाँ के चेतावना हमार रंगीन छै मालिक मालिक के सब ला के न अच्छा तोरा रंगीन बनेले हमरा सबसे पैसा उधार लेने रही ना नहीं मतलब जीवन यापन चलै छै सर हमे छियै त रंगीन छै रंगीन छै छपर छपर पर खड़ नै छै देख लियो दारू पिए छै दारू पिए छै ब्रांडेड आदमी दारू पिए मालिक एकरा हम अथी बन कॉटेज बनबै ल चाहै छी कि मालिक बनबै छै एकरा कास लगा बढ़िया से छाड़बै अखन ई देना छै हां एकदम होश में नहीं छै होश में नहीं छै ई कॉटेज बनाबै छै खाय अंकल कहियो पैसा तो दे देतो जो न कते बजबा न तू त मालिक हम जे छै ने अपने सबके काल्हि खिना एक बेर हम भेंट करै छी मालिक होशमे। हाँ होशेमे रहै छी मालिक। पठा दियौ ऑफिस। हाँ, हम पठा सब भेट लेतै आदि करतै। लिअ चलू चलू नीक से समझा देखू घर दुआरि। चलो अगर दारू जब अब ई सब जे छै ने देखलियै या कर्जा लेलियै हे भगवान मारे ला चलि आयल छलियै। अखनी से अहाँके कुछो भए जतियै तऽ अखनी हमे हमर बेटी अखनी केना रहतियै कहू। जे जहाँ छै से पी ले जो काल्हि से छोड़ देबै। हे भगवान तब तोरा सब दिना तोरा पड़ता तब अहाँके बुद्धि न फुरल या। नहीं मार मम्मी छोड़ दे। पियो मरू ओहिना मर जा जाओ चल चल छोड़ दे। दुनिया में कितना गम है मेरा गम कितना कम है लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया। समस्या जैसे ना समस्या आते रहते आते रहते लेकिन रामलाल दारू बिना नहीं छोड़ते पीते ही नहीं आदमी तो जिंदगी केना जीते। बहुत समस्या वैसे। अरे बड़े आदमी बड़े ढंग से बेचे रामलाल अलबू पर दारू पी देगी तैयो ककरो से कम नहीं मारते। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि दारू के चलता जमीन बिक जात जायदाद बिक जात टका पैसा बहुत सारे खर्चा भए जात शरीरो बर्बाद भए जात और धिया पुता बाल बच्चा सब बेइज्जत हैत। समाज में कोनो प्रकार के प्रतिष्ठा नहीं रहत। ताहि दुआरे से विनम्र अनुरोध जते जल्दी सकै छियै तते दारूके दूर करू तखने जीवन खुशमय रहत। धन्यवाद। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।